सबगोटेके नमस्कार करै छी। बिहारी खाना भनसाघरमे सबगोटेके स्वागत अछि। आइ आमके हम दूगो आमके खटमिट्ठी बना रहल छी। एकरा पहिले ने से छील देबै। दूगो के देखबै छी अपन अहाँके जतेक बनेबाक, सालो भरि ई खटमिट्ठी अचार रहि जायत। छील लेलहुँ। आब एहिके ने से छुरीसँ, आब तऽ कोसा अहाँके आब दिनो दिन कोसा भेल जायत। जेना एना कऽ पहिले काटि लेब आ ई पातरे पातरे ई लम्बा लम्बा एना कऽ नहि मोटे रहऽ देबै, नहि पातरे रहऽ देबै, एहि टाइपके काटि काटि कऽ पानिमे देने जेबै। पानिमे धो लेब। आब एकरा धो लेलहुँ हेँ। आब एहिमे की करब अहाँ, जेना कनिक हरदि मिला देबै हल्का आ अन्दाजसँ नून कनि देबै एते। आ नून हरदि लगा कऽ ने से 2-3 दिन अहाँ रौद लगा देबै। एहिके लगाओ सक, रौदो लगा सकै छी। अगर नहि मोन हुए तऽ नहियो लगा सकै छी, लेकिन लगा देबै तऽ सालो भरि रहि जायत, खराब नहि हैत। एकरा पसारि कऽ एना कऽ दू, मतलब कमसँ कम एको दिन लगा, जाहिसँ कि पानि एकर मरि जाय। तऽ आब एकरा रौदमे धऽ देबै। देखियौ, ई रौदमे देखियौ ई केहन भऽ गेल। ई रौदमे सुखा लेलहुँ हेँ। तऽ आब एहिमे हम अहाँके से पहिले से गुड़ मिलबै छी। ई गुड़ अछि। ई अन्दाजसँ जतेक रहत ने, ताहि हिसाबसँ गुड़ दऽ देबै। कनि ढेपा नहि रहए, कनि मीठे कऽ देबै, जे धिया पुताके नीक लगै छै खट मिट्ठी। नूनो अहाँके अन्दाजेसँ देबै। नून दऽ रहल छियै। ई मिरचाइके बुकनी अछि। ई मिरचाइके बुकनी अहाँके 1 चम्मच से दै छियै। ई अहाँके मसालामे अछि। एहिमे किछो नहि मसाला पड़ै छै। एहिमे अहाँके ई जीर अछि आ मेथी, मंगरैल, जमाइन, एकरा भूजि कऽ अहाँके कुटि देलियै, पीस देलियै। तऽ एकर अहाँके सङ्गे 1 चम्मच से दऽ रहल छियै। आ ओहि हिसाबसँ कनिके तेल, एतेक तेल नहि देबै, एकर आधा दऽ रहल छियै तेल। एकरा की करब, एक बेर हाथ लऽ कऽ पहिले से मिला देबै आ 4 दिन 5 दिन एकरा की करब, रौद लगा देबै। तकरा बाद राख अथी खाइवला। एक खाइवला तऽ एखनो भऽ जायत, लेकिन 4-5 दिनके बाद ने खेबै ने तऽ जादे रङ्गो नीक लागत आ देखैयोमे। आब एकरा हम ई सब सबटा मिला देलियै। तऽ आब एकरा रौदमे भी इहो देबै अहाँके, 4 दिन 5 दिन सुखेबै। देखियौ, ई खटमिट्ठी अहाँके एहन भऽ गेल। ई देखियौ, ई अहाँके सालो भरि राखि लेब। जेना धियापुता अहाँके नाश्तामे या अपनो लेब या धियापुताके टिफिनमे दऽ देबै पराठा पूरी सने, तऽ खुशीसँ खायत आ ई साल भरि आरामसँ रहि जायत। जतेक ई मोन हुए, 10 किलो 5 किलो बना कऽ राखि ली, से राखि सकै छी। तऽ ई बनि कऽ तैयार भऽ गेल खट खटमिट्ठी आमके गुड़ दऽ कऽ। ई धूपेमे केलियै, किछु नहि केलियै एखनो। जेना जेना देख कहलहुँ हेँ, देखेलहुँ हेँ, तहिना तहिना तैयार केलहुँ हेँ। अगर वीडियो नीक लागत तऽ लाइक करब।